ई छौड़ा जे छौ रमखल्ला एकरा तऽ एको टका हम देबे नहि करै छियै तऽ ई भरे दिन चौक पर ई की करैत रहै छै लोग मुँह निहारैत रहै छै। आब की करै छै, की करै छै ओकर थाय आब के लेतै? बच्चा छै, कोरमे के नेने रहबै? हैं? हमरा देखी शक बुझाइ छौ, तोहर बेटा छौ, कनि हमरा आवारा टाइप मे लगै छौ। काल्हि खिना कोनो तरह के बात आ विचार हेतौ तऽ हम मरि जेबौ, हमरा सहै के क्षमता नहि छौ बाबू। हमहूँ ओकर लक्षण देखै छियै। हँ। ओकर लक्षणे हमरा जे 10 दिनसँ किन की बुझा पड़ैया, 10 दिन से कि 6 महीना से। वएह कहै छियै, ओकर कनिया नाजा धाजा घर मे छै तऽ ई भरे दिन ई टूट नहि। एकटा कह ने जे तोरे मन मे नीक लगै छौ? नहि। बेटा तऽ अपने छियै, हमरे छियै, तोरे छियै, नीक बुझाइ छौ समस्या? नहि। हँ। बैठल रहै छी, पियौज मे ओते खर रहै, एते के खर रहै, ताहिमे पानि पटा के एलियै। ओकरा कमा देबी, लोक के पियौज देखै छै भरि भरि ठेहुन के। पानि पटा देली? पटेलियै ने। अरे दहै तू छै। गेल रही कतऽ रे? आ मोटर लगेने रहियो बाड़ी मे, से नहि देखलियै? आ कनिया, हम रामचंद्रा के पूछलियै जे हमरा देखलही छौड़ा के, तऽ कहै छै हँ, चौक पर छौ। चौक पर घुमै छौ। ऐं? कहलकै मोटर हमरा चला देलियै, पियौज मे काटि देलियै, गेल रहियै चौक पर, एकटा देख कऽ फेर गेलियै खेत। आ हम ई कहै छियौ बौरी, पाइ कौड़ी अपन गरीब छियै, गरीब जकाँ रह ने। तू चौक पर जबही 10 टका खर्चा हेतौ, ऐं? ओ 10टा संगे साथी रहै छै, हिलैत मिलैत। गरीब मन के गरीब नहि छै गो, ओना छियै देखावटी गरीब छियै, लेकिन मन हिम्मत नहि छै गरीबी। बा, हमरा सब गाम मे लोग कहै छै जे नहि, दसमा के बेटा जे छै रमखलना। भगवान करो एहिना। हँ, पर आइ तक कोनो उड़ान उपराग नहि एलो बा। लेबो नहि करतो अपना जिए। हे, जहिने बेटा ये तेहने पुतोहुओ छै बा। भए गेलियै। हँ, भए। बाबू, हम जाइ छियै खाइ। जा जा बाबू, हे खा लिअ, गोड़ हाथ धो कऽ नीक से हाथ ताथ धो लिअ। धोना आबै छै। हँ, आइ काल्हि देखै छ ने, समय साल खराब छै। 20 मिनट तक कहै छै कि 20 सेकेंड कहै छै? सेकेंड। हँ, 20 सेकेंड तक साबुन पानी से हाथ धो कऽ खाना खा। चौरी गेल छलै। आना सुन, एतऽ आबऽ। हँ माँ। बैठ। कहू ने, बैठे। एकरा समझाबै बुझाबै क्या ने छ हरदम? माने हमरा 10टा लोग कहलो जाइ 6 महीनासँ जे तोहर बेटा हरदम माना रहै छौ, की कहै छै, चौके चढ़े फलने चिलने, एकरा संगे ओकरा संगे ओकरा संगे, तऽ तोहर तऽ घर हम की समझेबै माँ? आँय? लिअ। जा जा आ, जा। अच्छा जा, पहिने जा तऽ खा ले दियौ ओकरा। बात तऽ बड़ी मीठ मीठ के छौड़ा करै छै। करै छै ने। लेकिन हमरा एहि बात मे कनिये शंका जरूर लगैत रहैया जे काल्हि कोनो तरह से लोग फंसबै वाला छै। आ छौड़ा कखनी हुनर नीक बैठू, छै। लाइट दै छी, बैठू। छौड़ा के धन है वाला छै, किस्मत मे ठीक छै। ठीक छौड़ा छै, हँ, मजा दै मुदै। वएह कहै छै ने। जाउ ने, देखू ने। दुख है ने, हम की करब? दुख सुख करैत कहै दुख है मन समा पर। हँ आँय, वएह लक्षण हेलो। हमरो लगै छै छौड़ा के। हेलो। हँ, के दोस्त यऽ? दोस्त यौ। ए, ए दोस्त, नमस्कार। फोन करलक नमस्कार। यऽ। नमस्कार। ए नमस्कार दोस्त यौ। हँ। आब कहू तब केना करबै आब? यौ, यहाँ कथी ले दोस्त हमर देखा रहल छी? ए, बोलो ने, बहुते दिन से एबो ने करल। देखियौ यहाँ दोस्त, तऽ कते आब दिन से हद यहाँ के दोस्ती नी कते याद करैया। बियाह मे एलियै तहिया से यहाँ गेलियै, तखनी तक घुरि के एलियै, से बात कहू तऽ। सुनियौ दोस्त यौ। बिसरि गेलै। दोस्त। हमरा तेहने लगैया। हँ दोस्त। हेलो दोस्त यौ। हँ, कहू ने। कहलू आब हमरा हद से ज्यादा भए गेल, बुझलियै? ई दोस्त दियारी में एना नहि होइ छै। पैसा लए लेलियै, बहुत दिन भए गेल, आब हमरा हद से ज्यादा भए गेल। यौ। आब हम नहि मानब, पैसा लेबे टा करब। आब अहाँ ओहिमे जे करियौ। की गप ए, करै दोस्त, सुनू ने, कहै छी। बोलो ने संगी खाय यौ लए। सबके दुख सुख बुझबै ने, दोस्त छियै तऽ दोस्त नहि बुझतै दुख सुख तऽ के बुझतै? नहि दोस्त, हम दोस्तियारी में पैसा के गाड़ी में दोस्तियारू नाम चिन्हब। आब हमरा हद भए गेल। एह बाप रे, वएह 5 7टा 10टा टाइम की मिक्स केलहुँ, ई अहाँके तऽ बर्दाश्त फाइल भए गेल। हमरो समस्या छै, ओहो बात बुझियौ। आबू अहाँ, अपन समस्या अहाँ बुझब दोस्त। हमरा बहुत हद भए गेल। हम आबै छी अखनी, हम तुरंत पैसा लेब। समस्या नहि कहै यौ छै। अखनी अखनी कते नहि छै दिन हमरा से हाथ। बतबै छी, कुछो मे नहि। ओ हम नहि बुझब, आइ गाड़ी टाइम आब नहि ला सकै छी हम, नहि हम बुझि सकै छी। हम अखनी कखनी पैसा लेब? हमरा अखनी पूरा जरूरी छै पैसा के, अखनी जाउ चाही। जे मन रहै से करब, बेसी माथा पैची नहि करू की तब। सुनै छी फोनमा? बड़ा ट्रेस के दोस्त बाजा लगलियै यौ। यहाँ के प्यार से कहै छी, बात नहि बुझै छी। सुनियौ हम कहू ने, नहि बुझबै। हेलो। हँ, कहू ने। हेलो, सुनू, कहै छी हम पैसा गाड़ी में आब दोस्त यारी हम नहि चिन्हब, से बात बुझै छी? हम अखनी आबै छी तुरंत, दुआरे पर रहू। जाउ, जे विचार हैत से करब। फोन राखू, हम खाइ लए बैठल। लिअ लिअ, हम आबै छी, लिअ। दोस्त सोना गप करलकै। की? कथी नहि बुझबै? रे राम खेला के छलौ रे? दोस्त रहे। अरे दोस्त है, 2-3 महीना से हरदम अहित पैसा वाला से दोस्ती जखनी भए जेतौ ने अटेर भए जाइ छै, नहि गिनै छै गरीब आदमी के। नहीं नहीं, हम तो कहै छियौ छौड़ा तऽ नीके छलै, ओहो कहाँ नीके छलै लेकिन लीक नहि रहऽ दै छै लोग। रे बौआ, अखनी फोन में हम सुनलियो माना कहे की ने की ए कुछो नहि, ओहिना होइत रहै छै। हम तोरो आरके ओते इंटरेस्ट नहि ले, जो अपन अपन काम राज करी। छोड़ देथिन न, ओकरे काम छै, आब की ओते माथा पैची करू। की बात छै, की व्यवस्था छै, हमे जानबी कि तोही जानबी। ओहिमे दे की कहतो, आब दोनू दोस्त छियै तऽ आब तऽ अपन पहिले बात दिनो करै रात छी। नहि गप करल जाइ छै, खा लेतियै संगे संगे। लेकिन बड़ी तोरा देखलियो अखन गप केलही, हमरा बड़ी शान्ति भी भला बुझेलो। बाबू कोनो बात नहि छै, नहि ओते अथी लेना तू। देखी बा, हम गरीब आदमी, कमजोर आदमी, हमर नहीं ए, सह फोन सकबो। करला। कोनो गप जे कहतौ तऽ तहूमे दोस्ती आरे में कुश्ती आरे नहीं होना चाही, हम से कहै छियौ। हेलो। हेलो। की भेल? सुनू, हम कहै छी अखनी हम आब अहाँ घरे में रहू, हम एक आदमी के लए के आबै छी दुआरे पर। ए बाप रे, यहाँ के बा मानऽ पड़त यो। सुनियो दोस्त, हम सही गप कहै छी, चलि नहि जा फेर। चेक करब, जाओ। हाँ तऽ से हम कहि देलियै, जानकारी दऽ देलियै, अहाँ घरे में रहब, हम एक आदमी के लए के साथ में आबै छी। घरे में छियै, जाओ। हाँ तऽ लिअ तऽ राखू, ओतऽ घरे में रहब। हाँ एते लिअ। लिअ। एकटा पान मे सँ दू टुकड़ी करै छलैया। अखनी की सब होइ छै? अखनी आबैया। हमरा सब फोन होइ छै, ओहि- अखनी की कहतै, जे खाना मन बना हैत से दियै। करब। करब। सुनलियै खाना जरूरी नहि छै, खाना बना दिए। तऽ आबै छै दोस्त, खाना नहि बना देबै? दोस्त रहे, अखनी नहि छै दोस्त, दोस्त अखनी आब की बड़का। दुश्मन? अरे हम तऽ ई कहै छियौ, एकटा पान दू टुकड़ी करै छली, आ की भए गेलौ? टाइम में रहे मिलानी बाबू, अखनी भए गेल। आंगना चले जनरेटर रे। हाँ, इएह अंगना छै, इएह अंगना छै। हाँ, आब आब, निकल, हाँ, बैठल बैठा बैठा। बैठा बौआ। कोना कोना एला? बैठू ना। ओकरा जनरेटर आ जाइत रहियै बाजार, ओ छोड़ा कहलखिन चल हमर एकटा बात बुझि दे। ठीके छै। कोन बात बुझि देबो? माने हमरा छौड़ा पर कोनो गप? हाँ वएह गप ई छोड़ा कहै छलै जे हमरा बात बुझि दे एकटा। की छै रे, की बात छै रे? दोस्त यौ। हाँ। यौ तऽ यौ ने ओतऽ कौनो गाड़ी। सुनै छियै हम, कौन यौ? ओतऽ गाड़ी यौ ने। है कौन यौ? यौ कनि सामने यौ ने। एतऽ या ने रे, कहै छै नहि सुनै छी। जो माय के तोरो के काम कर। हे कता या, हे कता या। अहाँके मुंड गरमायल जे किछु होयत, अहाँ अपना अंगना में मुंड गरमाना रहो, रिस तामस से रहना रहो, अहाँके द्वार पे एलू तऽ कुछ यो आब रहल दोस्ती, आब रहल दोस्ती, यहाँ मन अनुभव करियो तऽ। दोस्ती है तऽ अहाँ काटै लए चाहै छियै? एक आदमी के दरवाजा पर लाबि के एलियै, कहलियै एक आदमी के लए के आबै छियौ, आब रहलै दोस्ती के रिश्ता। दोस्त, अहाँ फोन में की बाजलियै? जाओ मैम, जे जे मन हद से उनके पैसा धार लेने, उनके जे मन से करता है। पैसा धार लेने छियै? मतलब रे चुप रे चुप, तू नहि बाप बाज, रे बाप। तू ही बजबी तऽ हमरा लाभ लिख। ऐसे ये ले, अब अहाँ के की कहिए से अपन फरिया के हमर पैसा चुकता अपने सब कर दियो, दोस्त यारी अपन अपन। एते नीक दोस्ती छोड़ू तोर और करू, जतऽ जाइत रही दुनू गोड़ा जाइत रही, तऽ पैसा ओकर लेने देन लेन देन केने छी? नहि लेना छी पैसा। कहै छै नहि लेने। नहीं लेने छै, केना के लेने छै? पैसा देना छलियै, कल के दोस्ती नहीं दे, कल के जे मतलब राज राजा पर दबाई तबाई बहुत खर्चा पैसा भेल और 25 30 40 50 हजार का जरूरी पड़ि गेलै। दोस्त यौ, हमरा दियो, जरूरी पर छलै, हम बुढ़वा के गारि बात सुनि के तब हम कंटर से पैसा लेब के देने चखनी के जे नहीं लेने छी। चारि आदमी वर्तमान छै, कागज बनल छै। अच्छा चारि आदमी तऽ बात छोड़ भैया, हमर बाबू से पूछियो, अखनी तक टोल में ककरो हम 5 टका अरे हमरा तऽ आइ तक नहि एलै है उल्हान आ उपराग। हमरो पर विश्वास नहि छै। जब एहन दोस्ती रहो तोर और के महान दोयाल दोस्ती। एहन दोस्ती रहो तऽ जाबे उ कोनो बात न छै ताबे ई टूटा वाला फूटा वाला बात कथी है छै? तेरी में अनकर बात सुनल के दोस्त हमर। कुछो न देखियो दोस्त, हम पैसा गाड़ी मोन छी न, दोस्त यारी तो सारी बात राख। बाप रे, यहाँ तऽ पैसा देखना हाँ तऽ हमर पैसा दे दियौ, कथी लेता बस? के लेने हम पैसा यौ? ए सुन। अहाँ लेने छियै? के नहि जानै छी हम पैसा। अपने नहि जानै? हाँ नहि जानै छी। अरे सुन बस ने, यार, लड़ाई लड़ाई करू, नहि हम से कह दै छी। जनरेटर के यऽ साबुत? पैसा ले दे, चुपचाप यहाँ पैसा पैसा दे। के साबुत के ये? बाद अहाँ छलियै तऽ धार ले पैसा यौ। कोन साबुत ये यहाँ के पैसा? पैसा साबुत, अहाँ लेना छी पैसा? नहीं लेना छी। अरे लड़ाई कर दे। अहाँ के नहि लेने छी? नहीं लेना छी। यहाँ के अखनी पास में की यऽ? पूछो। नहीं कागज केना छी, आय। नहीं यहाँ के ककरो देखा के पैसा हमरा देना छी, हम ही यहाँ के देना छी 50,000 लो। कथी अरे लड़ाई लड़ाई नहि करबै करै छियै? बच्चावादी कर छी दोस्त। हमर 50,000। धिया पुता के संस्कार देने छी। ओते जहाँ के रहते ना, तो क्षमता रहते तऽ अहाँ अपना घर में रहते ने धरती लोक के। ये नहीं क्षमता छै तऽ मांगे ले जाइ छी हमरा। दोस्तियो में दुश्मनी। लए के रखनिये मालिक के। को नहीं जानै छी हम यहाँ के मालिक। अहाँ से पैसा लेबै, पैसा दए दियौ, दोस्त यारी अपना घर में रहू, हम अपना घर में रहबै। तोहरा कथी का फायदा नहि चलो कहिया ने नहीं, बहुत सही यहाँ कहलकै भैया देखह से दोस्तिनी के तबियत खराब रहे। हाँ। तऽ 50,000 रुपैआ ई हमरा से आब रहे नहि रहे, आब उ झूठ बाजि कऽ ओकरा से लेलकै। दोस्त लेलक हमरा से। भैया हमरो पर विश्वास है छै। 50,000 टका लेलकै। यौ, तऽ आब हे एहन भगवान एहन कतऽ समय की केलकै 50,000 एहन समय पर पचास नहि हजार देलियै। 2000 4000 दोस्तनी के कहे नहीं कहला दोस्त कहे नहीं कहिए दोस्तनी के ओकरा दोस्त भेटो लैते प्राइवेट दैते में रही। उ छोड़ दिए ओने मांग लियो की कहने रहिए ककरा ककरा पूछ के पैसा देली ओकरा? हैं? ऐ ककरा पूछ तो के आबे पैसा दोस्त नहीं कहते एहन दोस्त। दोस्ती छै तऽ आब ककरा पूछि के देतै समय के नहीं बात नहीं सही बात, लेकिन ई केलकै की 50,000 हम कतऽ से फरिए? तू बेकार में टेंशन लै आई छी। के बच्चा हद कोई जे आबि के कहि देतो राम खेलना लेलकै 1 लाख टका पतिया जेबी। अरे तऽ दोस्त एके खून नहीं छै दोस्त। देखियो दोस्त पर दोस्त नहीं कहू तैयारी हमरा। चाहे छे तो चुपचाप पैसा दोस्त बढ़िया नहीं से कहू दियो। हमरा, दोस्ती टूटि गेलै। तो दोस्त तैयारी तोड़ में तो पैसा ला ना रे कहू रे जनरेटर हम कहै छी अहूँ कहियो रे राम खेलना। जे से भेलै। हाँ, हेरो। कते बच्चे गेलै अहाँ दोस्त? हाँ हाँ रे चलि गेल। कते पर हाथ चलि हाँ, गेल? चलि गेल। चलि गेल। कोन पैसा बड़ क्षमता वाला चीज पैसा लाओ। ले नहीं नहीं छी तऽ देब कतऽ से? पैसा अहाँके 1 मिनट में लाओ। तऽ जा ले ले। लेना छी तऽ दियौ ना। नहीं लेना छै तऽ देबै कतऽ से? अरे बजा दे। बात केहन छै जे पैसा 7 बजे लोग एक रत्ती ये मीठ है ना। अहाँके बड़ बात मीठ यऽ। पैसा एहन ए, चीज चुप छै न रे कहै छै जे ई एहन घनिष्ठ दोस्ती के तोड़ि दै छै। दुश्मनी में बदलि देलकै। ए, एक थारी में खाइ छलियै, एकटा पान दुइ ठिया करै ताहि लए छलियै, कऽ अहाँ अखनी फुटा लेलियै। एक कप चाय में आधा हम पियै छलियै, आधा दोस्त ताहि पियै लए कऽ छलियै। अखनी दोस्त अथी गड़गड़ाबै। नहि धारना छियै, नहि धारना छियै। दोस्ती रहि जेतौ 5,000 कमे के दे ने। हम जा ई तऽ। पूछै छौ 50,000 केलही की तू लए कऽ? तोरा तऽ बाबू समझ में नहीं आबै छै एकर बाबू हमरा। हम एकेटा बात कहबो भैया, बाबू के नहीं कहतो ना कहियो बात। नहीं सुधरे वाला ब्लड यऽ। प्रेशर कहियो छै नहीं ने? सुधरे वाला। ब्लड प्रेशर ई छै। तऽ ठाढ़े खसि पड़तौ। हट के शिकायत छै हमर बाबू के। पैसा ठीके हम दोस्त से लेने रहियै 50,000, सुनि ले की खूब ओकरा खुसुर फुसुर 20,000 टका दए के हमरा की माफी करता करा या दे। नहि गरीब आदमी करता? कतऽ से देबै पैसा? चलि ओहिना जेतै। तेज बजबही आ शान से कभी जो जे मन होइया सएह करू, धार नहि ने छी, देख नहि ने छी। रह ने भैया, तोरा ई कोनो कहलियौ बात अपन भेलै? ओकरा कनि चीर भरि दे, 20,000 हम काल्हि दए देबै। 25,000 दए दियौ, अधहो दए तऽ बात छै दियौ। धिया कहै वाला। दोस्तियो रहि जेतौ, समाजियो रहि जेतै, सब कुछ रहि जेतै। बेईमानी कए के कोइ आइ काल्हि धनिक भेलै या? हे रौ, की गुदुर गुदुर करै नहीं छी? कुछो जो जो नहीं कुछो कहै की पैसा कहैया? सहिए छियै। नहीं छै कोनो नहि बात। छै। बात ओ कहलकै कि आब कहै छी ने तऽ कहिए दै छौ। छोड़ न दे भैया, कथी रे भरोसा? हार्ट अटैक भए जेतै, खसि पड़तै, लेने रहियै सही मे कनि मिला जुला। ए हे भगवान। बुढ़बा बुढ़बा के तोरा कहै छौ ओते टेंशन नहीं लो। हैं? देखी ते धड़कन कते जोर से चलऽ दोस्ती लागल। राखै लए चाहै छी। पानि दे रे माय गे, पानि दे रे। दोस्त के बाप बापे भेलो, दोस्त के my माइये भेलो। ओकरो यदि प्रतिष्ठा बचबै लए चाहै छी 25,000 टका तोरा दए तो चल छोड़ि दे। पानि पीबा। और बात बाकी छोड़िए देबै। छोड़ि दे की हेतै, दोस्तियो रहि जेतौ। तऽ ले तू जा करला तऽ करऽ पड़तै, बात मानऽ पड़तै ने। चल। तऽ ले दोस्त, हम चलै छी तऽ। जाओ चाहियो तऽ नहीं पी लेबै। छोड़ दियौ। छोड़ि दे, चले एते तऽ। एकरा की छाती दए केलही दियौ तू बाबू। 50,000? हाँ क्या देलियौ? काल्हि दए तऽ लिए तऽ भए दे ने, तऽ लिए तऽ लिए दोस्तियो रहि जेतौ, सब कुछ रहि जेतौ। की दोस्ती में पैसा खातिर दुश्मनी? मालिक साहब जा कऽ देलक ना, ओहिमे हमरा जी ने कोनो बात। मालिके साहब के बात रहे, बुढ़वा के हार्ट अटैक भए गेल। बेटा भाई तऽ आब लाख दू लाख एकरा भोजे मे लगतै। लिए तऽ हम मालिक साहब के एक बात सवा मानि दू लेलहुँ। सवा से कमी करबे अहाँ ने अपन जे कहलक से अपन बात भए गेल। हेतै हेतै ठीक है। लिए तऽ जाइ छी, चलै छी। लेबै दियौ ना, लिअ ना। 50,000 टका। मन स्थिर कर, चल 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 चल। कथी ले लेलही तू 50,000? या ना तू कहै छौ धू तोरी हम में। नहीं जीबो आब। तोरा तऽ वएह बात छौ, 50 में तोरा टेंशन रहै छौ। लाख दू लाख के कारोबार हिया लगतै तब तू केना करबी? हाँ, ले